प्रधानमंत्री आवास का पैसा मिला है आप लोग को? घर का पैसा ना। नहीं मिला है। मुख्य वार्ड पार्षद के चुनाव जे होइ छलैया से वार्ड पार्षद सब करै छलखिन, आ एहिबेर ओकरा जनता खुद चुनथिन, ई अहाँके ई नियम केहन लागि रहल यऽ? देखियौ सर, ई सबसँ नीक किया जनता जनादेश दै, जनादेश जे छै दै छै, ओ जे छै सबसँ नीक होइ छै। वार्ड पार्षद सब खरीद बिक्रीमे चेयरमैन जो बनै छलै ओ 10 लाख 20 लाख रुपैआ लेके खरीद बिक्री कऽ रहल छै। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हमसब एखन जे छै से पहुँचल छी बेनीपुर नगर परिषद वार्ड संख्या 6 मे, आओर एहिठामका जे स्थानीय समस्या छै, जन समस्या छै, तकरा लऽ कऽ उपस्थित भेल छी। चूँकि जे छै से हमर सबके जे एकटा विशेष कार्यक्रम अइ नगरक विकास, ताहि कार्यक्रमके सङ्ग हमसब एखन जे छै से पहुँचल छी जे ओहिठामका जन समस्या छै, चाहे ओ सड़कके होइ अथवा नालीके होइ या व्यक्ति सब सङ्गे हमसब इहो बात करब जे ओहिठमा हुनकर सबके जे छै से वार्ड पार्षद जे छलथि यऽ से की सब हुनका सबके जते सरकारी योजना भेटलनि यऽ, जो योजनामे लाभ भेटबाक चाही, कि ओ लाभ हिनका सब तक पहुँचलनि यऽ या रस्तेमे रहि गेलैए। ई सब चीज जे छै से हमसब बातचीत करबाक प्रयास करब। हालाँकि एकटा चीज आओर बता दी जे एहिठामका जे वर्तमान पार्षद छथि से गीता देवी छथि, आओर एखन जे छै से हमसब हिनका सब सङ्ग बात करै छी जे गीता देवी द्वारा हिनका सबके कोन कोन योजनाके जे छै से लाभ भेटलनि यऽ। सबसँ पहिने अहाँके नाम की भऽ गेल? मेरा नाम हो गया मोहम्मद रजा। मोहम्मद रजा। यहाँ जो वार्ड पार्षद हैं गीता देवी, वो मतलब इस क्षेत्र में आते हैं कभी घूमने के लिए, देखने के लिए? सर देखिए, अभी जो हम लोग खड़े हुए हैं ये बेनीपुर नगर परिषद वार्ड नंबर 6 में है। ये पूरा आपको टैक्सियल इलाका है। यहाँ हर घर का लगभग होल्डिंग नंबर सबके पास होगा और टैक्स कंटिन्यू सालाना हम लोग मतलब कटवाते हैं। उसके बावजूद आप तो देख ही रहे हैं, 3 फीट ऊंचाई की नाला बनाकर जो है लोग 3 या 2 आदमी ऐसे हैं जिनका गिरने से हाथ और पैर में इंजर्ड, एक का हाथ जो फ्रैक्चर हो गया। इसको लेकर जो इस वार्ड की जो नेता हैं गीता देवी, एक बार भी इसके ख़िलाफ़ ना आवाज़ उठाई हैं और आने का प्रयास तो दूर से दूर की बात है। और एक मेरे ख्याल से एप्लीकेशन तक लिखकर इस रोड की समस्या का हल निकालने की कोशिश नहीं की। आप लोगों को जो है सो आवास का पैसा मिला है, प्रधानमंत्री आवास का? कुछ लोगों को मिला है, कुछ को नहीं मिला है, लेकिन 30 से 35, 40, 45 हज़ार तक इस ये आंकड़ा गया है। देने के बाद 45 हज़ार तक देने के बाद जाकर जो है उसको इंदिरा आवास मिला है। शौचालय का राशि मिला है? शौचालय का राशि कुछ कुछ को वो भी ये 5 साल जो अभी गीता देवी का गुजरा, इनसे पहले जो थे वार्ड पार्षद उनके दौर में जो है कुछ कुछ को 12,000 उस समय चल रहा था, 12,000 रुपये मिलता था। यहाँ के लिए सड़क के लिए आप लोग कभी उनसे बात किए हैं? बहुत बार गए, यहाँ तक नगर परिषद में जो कार्यपालक थे राजेश जी, उनसे भी संपर्क किए, वो भी बहुत कोशिश किए, लेकिन जो वार्ड पार्षद का जो काम होता है वो अपना पूरी तरह से महत्वपूर्ण अपना रूप ले तब तो वो नहीं ले पाती। बिल्कुल, हमसब जे छै से एहि जगह पर जखन एलहुँ यऽ, हम कनि सहभागीके कहबनि जे पाछूके अहाँ सबके दृश्य देखा देता जे एकटा नाला छै जे मानि लिअ साधारण जमीनसँ 3 फीट ऊँच परमे नाला छै, आओर ओहि नाला पर बाटे एहिठमा आदमी सब जे छै से आबै छथि। एहिठमा जे छै से बस्ती हमरा बुझना जाइए जे तकरीबन 500 सँ अधिक आदमीके आबादी छै एहि जगह परमे, आओर तकरा बादो एहि जगह परमे रास्ता चलबाक रास्ता नहि छै। ई जे छै से वार्ड पार्षद जीके एहि परमे विशेष ध्यान देबाक चाही, से नहि छै। हालाँकि एकटा देखने हेबै जे मानि लिअ बिहारेके सन ऑफ बिहार नामसँ प्रसिद्ध मनीष कश्यप जे अपन रिपोर्टिंग करै छथि, नाला आओर सड़क परमे मुख्य जे छै से हुनकर सबके टारगेट रहै छनि। वएह हाल एतऽ छै जे नीचाँ 3 फीट नीचाँ जमीन छै आओर 3 फीट ऊपर नाला छै, तऽ ओ पानि नालामे जेतै केना? ओ पानि तऽ सभटा नीचेमे अटकल रहि जाइ छै। आओर हमरा एहिठमा जे छै से आओर किछु बुजुर्ग व्यक्ति सब सेहो छथि, हुनका सब सङ्ग हमसब जे छै से सेहो बातचीत करबाक प्रयास करब। चाचा जी, आपका नाम क्या हो गया? मोहम्मद शब्बीर। आपको वृद्धा पेंशन का राशि मिलता है? हाँ, वृद्धा पेंशन तो मिलता है, लेकिन वही बीच बीच में जो बंद हो जाता है, फिर कभी कभी मिलता है। राशन कार्ड आपका बना हुआ है? राशन मिलता है? हाँ, राशन मिलता है। उसमें जो है सो डीलर जो देता है वो कटौती नहीं ना करता है? नहीं, कटौती नहीं करता है। आवास का पैसा आप लोग को मिला है? आवास का? आवास, प्रधानमंत्री आवास का पैसा मिला है आप लोग को? घर का पैसा? ना। नहीं मिला है। आप ये जो क्षेत्र में मतलब ये जो समस्या है, ये जो सड़क का जो सबसे बड़ा, तो हम यहाँ पे ये देख रहे हैं कि सड़क समस्या, चूंकि आजकल 2 आदमी का पाँव टूट गया है इस नाला पर से गिरने के बाद। 2 आदमी का पाँव। आइ काल्हि जतेक भी घर छै, लगभग सब घरमे एकटा मोटरसाइकिल छैहे आओर ओ मोटरसाइकिलके जेबाक रास्ता तक नहि छै एहि वार्डमे। पुनः एक बेर बता दी जे ई वार्ड संख्या 6 छियै। ई वार्ड संख्या 6 छियै। एहि एहि वार्डमे जे छै से एकटा मोटरसाइकिल चलबाक रास्ता तक नहि छै एहि क्षेत्रमे। इएह छै एहिठामका विकास। एकरा कहल जाइ छै बिहारके विकास, नगर परिसरके विकास। चूँकि जखन पंचायत स्तरमे कोनो विकास नहि होइत रहै छै, तकरा बाद जे छै से ओकरा नगर परिसर बनायल जाइ छै, जाहिसँ पंचायतसँ नीक काज होइ आओर ओकरा नीक जे छै से मानि लिअ ओकर डेवलप एरिया, ओकरा जे छै से विकासशील एरिया ओकरा मानल जाइ छै। लेकिन एहिठमा जतऽ रास्ता, 2 कदम चलबाक अगर रास्ता नहि हेतै, ओकरा कोन विकासके नजरिसँ हमरा सबके देखल जायत? ई जे छै से आप सोचि सकै छी। अच्छा, तहन एहिबेर अहाँ सब वोट जे छै से वोट कोन मुद्दा परमे करबै? अब वोट का मुद्दा तो अभी हमरे से नहीं पूछिए। वोट का मुद्दा पब्लिक के हाथ में है। वोट के मुद्दा से सर, वोट के मुद्दा से अभी नहीं पूछिए। क्षेत्रमे एकोटा जे छै प्राइमरी स्कूल नहि छै। हमरा आरके सबसे पहिले शिक्षा चाही। शिक्षाके लेल वार्ड नंबर 6मे एकोटा प्राइमरी स्कूल नहि छै। बच्चा जो पढ़े जेतै ओकरा? आङ्गनबाड़ी एकटा देने छै, मगर अइसन जगह पे छै जहाँ से समझियौ कि रास्ता छेबे नहि करै, बच्चा सब जा ही नहि पा रहल छै। इहे खातिर हमरा आरके मेन मुद्दा रहत शिक्षा। दूसरा ई जो 3 फीटके नाला छै, ई ई 3 फीटा नाला जे यऽ ने, ई समझू कि मुसीबत छै लोगोके लेल। अच्छा, पहिले जे छै से मुख्य वार्ड पार्षदके चुनाव जे होइ छलैए से वार्ड पार्षद सब करै छलखिन, या एहिबेर ओकरा जनता खुद चुनथिन, ई अहाँके ई नियम केहन लागि रहल यऽ? देखियौ सर, ई सबसँ नीक किया जनता जनादेश दै, जनादेश जे छै दै छै, ओ जे छै सबसँ नीक होइ छै। वार्ड पार्षद सब खरीद बिक्रीमे, चेयरमैन जो बनै छलै ओ 10 लाख 20 लाख रुपया लेके खरीद बिक्री कऽ रहल छै। इस बार जे छै जनता अपन जनादेश देतै, ई सबसँ नीक रहतै। बिल्कुल, भारत एकटा लोकतांत्रिक देश छै आओर एहि लोकतांत्रिकमे जे छै से एकटा विधायकके पब्लिक चुनि कऽ तऽ लऽ जाइ छथिन, लेकिन ओ विधायक जे छै से पार्टी बदलि कऽ दोसरमे चलि जाइ छथिन आ ओ आन आनके चुनै छथिन। एहि सबसँ नीक रहतै ई जे आम पब्लिक सब चीजके अपनेसँ चुनाव करथिन। ई हुनका लेल सबसँ नीक रहतनि, चूँकि शिकायत करबाक तकर बाद मौको नहि हेतै, चूँकि जनते चुनि कऽ हुनका ओहि जगह तक पठेने छथिन। एहिके सङ्ग हमसभ जे छै से आन जगह, आन वार्डसँ जे छै से पुनः जन समस्याके लऽ कऽ उपस्थित होयब। ताबत तकके लेल जय मिथिला।